केहन बात हम तऽ एकदम मार खाय वाली है। हाँ, गए। मार खाय वाली है। बेसी हाथ नहीं उठा मार तोरा के छोड़बो ने सुन ना सुन नहीं छोड़बो। ए, चुप चुप जल्दी बोला भतार के तू बोला गा ना हे भगवान तोरा से पे छोटा पत्र हो करे के है ना हाँ। अलग होय के है ना हाँ। ये चाहि ले लियो एकर भाई है तो छोटा पत्र कह दे बोला ले घर वाला के भतार के हे समझा लो अपना घर वाला के एकदम चीर देब हम समझे ए उ हमर भाई है तो वह हमर भाई ही नहीं झगड़ा नहीं कर बुझली ओकर भाई अभी तो सब चीज फाइनल कर ये फूला दीदी यहाँ घर नहीं आईली ये दोनों एक नंबर के झगड़ा होय के कखनी ककरा मार देती से कोनो ठेकान नहीं अलग कर ओकरा सब है तू सब पड़ोसी सा तू सब नहीं समझावे सके छै एकरा पूरा सबके? टोला वाला परेशानी एकरा दुनू सब परेशान हमहूँ भऽ गेल छी ए चल एकर सब अलग कर दियौ हमहू तो वएह कर आयल छियै ने ओते केना भड़कै छियै अहूँ के बहिन के गलती है ना ए केकर गलती हम पूरा जानै छी पैंटो नहीं लगाव सकली हम हाँ चल तो मुखिया अहाँ के गलती है चल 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 जल्दी सब कहाँ भऽ गेल आब झगड़ा साई बहू के झगड़ा पंच भेल लबड़ा चल तो साहेबो में मिला चल, लेना तो पंच में कला जाय पड़ते नंगटीनी वास्तव में नंगटीनी चल बड नेताजी जम्मे कुछ ला कर चल मंत्रालय में यहाँ जो है से ये जो कहब जो ये सामान नहीं है उस सामान नहीं है कलकतिया वाली माना वाला नहीं है। हाँ हमारा वार्ड में कथी कथी जरूरत है से अहाँ के बुझल है। राखू फोन, हम छी इंतजार करे दिया जल्दी से। केहन केहन आदमी सब भऽ जाइ है से नहीं चाहे। अन्य तहन भऽ गेली तऽ आब हमरा शान रोआब से जे कोई थरकत है ओकर कमजोरी है ना, हम अपन रोआब थोड़बे कम करबै। हां कहां तो सब एकरे में गलती है। एकरा में गलती। अच्छा चल ए बेसी नहीं उठा के फेंक दो। ए दूरा पर ने तो चुपचाप रह आ कुत्ता बिलाई जका झगड़ा नहीं कर। की बात हो से शांत भऽ के ऊपर आबि के बात बात की तो पूरा ही खोल होबै ना। एक मिनट अगाड़ी अगाड़ी नहीं बाजू कह देलिए। केना नहीं बाजतै? सब गलती एकरा में है। तोरा में गलती। तोरा में गलती हो। तोरा में। तोरा में। चुप चुप। कथी चुप? मुखियान जी कनी बढ़िया से दुनू गोरा के समझाओ कला कि गलती दुनू गोरा में है बुझलिए। ए और नहीं दूसरन बढ़नी क्या सुप्पा दूसरन चलनी क्या भेल हुआ कथी से बात का। देखियो मुखिया जी ये आदमी ना हमार बहन के रोजे पीटी है, एकरा जोरे हमर बहन नहीं रहता है छोटा पत्र करा दी। आहा, जेना अपन बहन पर पद्मी नहीं रहे उ त कुछ कहबे नहीं करे है। हे पद्मी ए चुप दुनू कोई मुद्दा पर बात करना तो कहै छियो कर दो को कहै छियो कर दो। ए यहाँ त पड़ोसिया छियै की भेलै हकीकत बात से कहू। एकरा दुनू में नहीं कहियो नहीं मेल रहे, रोज डेली झगड़ा होय, परेशान भेल रहे छियै हम सब। ऐसा बढ़िया दुनू के छुटा पत्र करा दी। तोरा चाहे छुटा पत्र? हाँ। तोरा? हाँ हमरा चाही बनठेला निरीत छियै। हाँ तो बात ये तक कर, हम छियो गांव के मुखिया, हम जे कहबो से बात मानऽ पड़तौ आ नहीं मानबे तो बुझले कड़ा से कड़ा सजाय देबो से कह दै छियै। बात माने वाला बात नहीं आता बुझली मुखिया जी। बंद बनाओ, ओकरो भाई आले हमहू अगर दीदी आयल छी बंद बनाओ जल्दी। बनवाओ ना के रहा है? हाँ। हम नहीं रहे पता सुटिया रे कन्या दे। हम नहीं रहे कन्या दे। हाय तोरा सबके दिमाग नहीं है? अरे हम एहि गांव के मुखिया एकटा महिला छी आ तो हमरा सामने में महिला पर तो अत्याचार करे छै, ओकरा मारे छै, लाज नहीं भैया? ए फूलो संभार अपना भाई के। मुखिया जी गलती सलती माफ करू है, जल्दी से बॉन्ड बना के एकरा सबके अलग कर दू नहीं तो मारपीट आरो है। बॉन्ड बनतै लेकिन 1 लाख एकरा जमा करऽ पड़तै, 1 लाख एकरा धरोटी राखऽ पड़तै तब बॉन्ड बनतै। मुखिया जी आब भेलै नीक, एकरा दुनू के अलग कऽ दियौ तब रहती टोला शांत। बात बुझ बुझलही जे यहाँ कहलिए बात सही है, दुनू के लगले अलग करा देबै लेकिन बॉन्ड बनवा के लागी दुनू तरफ से 1-1 लाख रुपया जमा करू। हाँ हम देबै, हम तैयार छी। तो हम कोन कमजोर छी, हम तैयार छी। अच्छा तैयार छी ना? हाँ। अच्छा ठीक छै बुझलियै? हाँ बुझलियै। जमा करू देखियौ केना ने बॉन्ड बनै छै। तो बनाइए के छोड़बै की? बनाओ ना। त जाओ पर ढोवा लगाओ। चल भाई चल चल। ढोवा लगाओ। मुंह पर मारबै, मुंह पर। अच्छा ठीक है तो दुनू गोरा एक दोसर से साइड रह दूर रह, 1 लाख रुपया के जमा कर काम भ जेतै। हां भ जेतै। हां भ जेतै। जाओ निकलू। चल भाई चल मुंह पर मारबै एखन पैसा। ए हम मुंह पर मारबै। ए देखै छियै कंगाल आदमी सब कथी जा, हमरो बहिन रहती हन आदमी ला। केहन केहन के तलाक करौने छियै, केहन केहन के जोड़ौने छियै। यह मुखियान के दावी है, यह मुखियान है जे गांव समाज के सुरक्षा करी। जा जल्दी से। देखिए आप तो 1 लाख रुपया बुझा देली बॉन्ड के, आब ओ कोढ़निया के मुंह पर थूकी है। मुंह पर थूक? हाँ। आप तो कर मुंह ने देखबे। बस इतने चाहिए, आब जीवन अपन नीक से गुजार। बुझलियै? हाँ। खुशी खुशी। भाई तू टेंशन नहीं ले, ओकरा से सुंदर आ नीक लड़की खोज के तोरा बियाह करे। ठीक है। हाँ। होतै। आ गे केकरा से बात कर छी? कहाँ ककरो से बात करै छी। सुन देख 1 लाख रुपया लगलू हँ, ओकरा से दूर रह, बुझले ना? तोरा जिंदगी भर हम कमा के खियब, हम तोर भाई छियो ना, तू टेंशन नहीं ले। हौ तू टेंशन नहीं ला, और कोरही बाप हम थुकबो नहीं करबी, आब जइबो नहीं करबी। से है ध्यान के रे, चल घरे जाइ छी। मुखियान जी, मुखियान जी के छी? एनी आबू ना। की बात? कहली य से मीटर छोड़बा के यहाँ के साइन चाही। साइन चाही? हाँ। तो ऑफिस में है आउ ना, गांव के मुखिया छे तो ओतबो कर से गेली ऑफिस में या हेतै। लगले के लगले छूट जतै। हेतै। आ एगो बात कहू त, ओकरा जे रहिए हम त अथी बॉन्ड बनेने रहिए तलाक दिया वाला। हाँ। केना है अखन स्थिति? बड नीक है। बढ़िया है ना? टोलो आब शांत रही कनी। हाँ जा, अहाँ जा। हेतै हम आयब। कलकतिया वाली नताइन के कोई धोखा देतै? 2-2 लाख रुपया जखने भेलै सब शांत भऽ गेलै ढौए के ताव पर। आइए अपना दुनू के तऽ छूटा पत्तर भऽ गेल है आ लोग सब देखी तऽ मारत नहीं। ए लोग सब मारे है कहानी, घर वाला घर वाली मिलके तो कहानी मार देखे छियै के मारे है। ये आ छूटा पत्तर करा लेने छी से है अभी नहीं मालूम चलते ने, देखबै बाद में मालूम चलते तकर बाद अथी कर चल। मुखिया जी के पता चल जतै तब। है ई बात सब छोड़ू ना, जहिया पता चलते तहिया देखल जेतै। हाँ माँ बिना नहीं रह सक। मियाँ बीबी राजी तो का करेगा काजी। दोनों सब कते स्टैंडर्ड भ गेलैया, जाबत काम आर हेबे ने ताबत खेत में ने जाए। बाप रे बा, हमरा अपने नेतगिरी सब फुर्सत नहीं है, हमरा राज राज जाए पड़े मीटिंग सब में, आ तैयो बात नहीं बुझे है। हाँ चिंता नहीं करू, हम अहाँ के ने जल्दिए घरे ल जाब। मजाक अहाँ नहीं रहै छी त हम मोनो नहीं लगी, नहीं लगी रहै छी त हमरो का ठीक लगे। अरे तोरा सब केते हिम्मत रा, तोरा धुआ कहि के तू हमर बेइज्जती करै ले, तो हमर बात नहीं केले रह ने चाहे चाहे बैठ बैठ हैया हैया बैठ बैठ हैया। आब हम तोरा देखबै छियौ बाबा पर बाबा के ने बजली त फेन हमर नाम ने हमर वैल्यू नहीं ने तोन के है आइ देबो चुप। हेलो फूल है आबै त पहरिया गाछी में। हाँ हे नेताजी जी हमरा भैया के नहीं कहू, हे नेताजी जी नहीं कहू, नहीं कहू तम ए, बड़का चुप। भारी बात ए, नहीं फोन करू। ए, अथी बा। नेताजी। जल्दी से आबै त तो। नेताजी। छोड़ दियौ। है, मारबो अखने कनपट्टा सुन क देबो, हमर इज्जत सब नीलाम केले है ना। है अथी बा पहरिया गाछी में अबै, देख अपन बहिन के कारनामा। हे छोड़ दियौ, कहू ना। अबै हो कैला कैला छोड़ दिया तोरा दुनू गोटा के मेल रहो त कैला कुकरा कटाउज करे आ कैला तलाक लेबा चाहे। आब ई छौड़ा कथी केलकै, कैला मुखिया जी बदल के हमरा गाछी में, ई छौड़ा त हमरा कहियो चैन से नहीं रह देते तो। कथी मुखिया जी कैला बता देलिए है। अरे तोरा सबके बन देख ई अपना भाई के। अरे की भेलै देख, तोरा सबके सरासर गलती हो। जखन दुनू प्राणी खुश छलैया तखन तो कैला एकरा तलाक देबा पर बॉन्ड बनेले तो। आ गे तू एकरा जोरे कथी करै छी बोलता? अरे तू सबके सामने हमरा बेइज्जती कैले, बेइज्जती कैले। हां जब मिलही के छले तू छुट ले कैला दी। ए सरासर गलती तोरा दुनू के हो। जखन ये दुनू प्राणी मिलान से रह चाहे है त बीच में दरार डाला वाला तो सब के तोरा सब पर मुद्दा चलेबो से कह दे छियै। नहीं मुखिया जी ये सब दिन रात झगड़ा करै छलै, कहै छलै कि हमरा सबके अलग कर की यौ। परेशान करके छल धऽ देने हमरा। परेशान हम कहै घर वाला घर वाली में ककरा ने लड़ाई होई है त पड़ोसिया ओकरा तलाक दिया देतै। दीदी गोर लगे छै भैया, गोर लगे छियै, हमरा दुनू के अलग नहीं करू, हम एकरा बिना नहीं रह सकबै। रे त तोरे खुशी के लागी ई कैलियौ ना, तू कहते हम अलग नहीं रहब त तोरा सबके हमरा कोन जरूरी अलग करे के? से बात पहले नहीं छलै पूछित। हे दीदी हम अहाँ सबसे माफी मांगे छी, हमरा दुनू कोई के अलग नहीं करू, हम एकरा बगैर नहीं रह सकब। ए अब तो दुनू गोटा झगड़ा त नहीं करबे, बढ़िया से मिल कर रहबे ना। हां ए जब दुनू मिल कर रह चाहे है त अहाँ सब बीच में दरार नहीं दियो, रह दियो। हम सब दरार नहीं दै छी। आइ काल्हि के लड़का लड़की सबके इएह गलती है कि कनिको झगड़ा भेलै त अलग भऽ गेली, तलाक लऽ लेली, आ कनिका दिन अलग भेल नहीं भेल कि याद एलै त फेनो जुड़ि गेली, आ हम सब त कुत्ता बिलाइ छी। आँय बुझबे करी कि कुत्ता बिलाइ। हे त दुनू प्राणी में झगड़ा होए है त कैला यहाँ सब जाय छै बीच में टांग आर वाला। अच्छा ठीक है कोनो बात नहीं। अच्छा ई सब बुझि गेलै ना। अच्छा ठीक, एकरा सबके नहीं अलग करबै, जोड़ि देबै, लेकिन हे मुखिया ने उ जे 1 लाख रुपया देने छली उ वापस कर दे। हे खबरदार, 1 लाख रुपया अहाँ सब मिल कर रहू, वो पैसा समाज सेवा में जतै, मठ मंदिर बनतै। रह जा तो मिल गेल त दऽ मिल दितियै। गेलै त। आब एकरा सबके बीच में यहाँ ने टांग अरबिया ने यहाँ सब में टांग अराय, आ 1 लाख रुपया खो जाइए त नहीं निक बात होत, मंदिर बनतै। मिल कर रह जाओ। अहाँ छी बेवकूफ, हम छी बेवकूफ। 1 लाख रुपया अहूँ के गेल, 1 लाख रुपया हमरो गेल, आ दुनू एके भेलै। जाइ छी। जो ना। अरे तोरे के साहेब बहु मिल गेलै त मतलब दीदी भाई के कोनो मतलबे नहीं। हाँ, पहले एक दूसरे के खून करावे भिड़ल छलियै। आइ के बाद हे सुनियो, अहूँ के कहै छी, हम अपनो आपके समझबै छी, कुछो हैत मरि जात कटि जात हम नहीं आयब।